हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मिथिलामे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम कच्चा केलाके कोफ्ताके रेसिपी लऽ कऽ एलहुँ जे बहुत ही टेस्टी बनै छै आओर बहुत ही सिम्पल तरीकासँ हम बनाकऽ देखायब। दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम 4 गो कच्चा केला लेने छलियै, एकरा काटि कऽ उबालि लेलियै आओर गर्मे छै, गर्मेमे एकरा हम छील लेबै। आओर दोस्तों, ठण्डा भऽ जेतै तऽ एहिमे जे अगर मैश करबै तऽ गुठली भऽ जेतै, ओहि दुआरे गर्मेमे एकरा मैश कऽ लेबै। एकरा गिलाससँ, चम्मचसँ, चाहे हाथसँ, कोइ चीजसँ मैशरसँ बढ़िआँ जकाँ मैश कऽ लेबै तऽ एहिमे कोइ गुठली नहि रहै छै गरममे मैश केनेसँ। ओहिके बाद एतऽ हम 2 चम्मच बेसन लऽ लेलियै आओर एहिमे दऽ देलियै हल्दी पाउडर, लाल मिर्च पाउडर, तीखी वाली या कलर वाली कोइ भी लऽ सकै छी, आओर जीरा, आओर एतऽ धनिया पाउडर, आओर कनि हींग दऽ देलियै 1 चुटकी बराबर। आओर एतऽ लहसुनके हम कद्दूकस कऽ लेने छलियै, या पेस्ट या कुटिओ कऽ लऽ सकै छी। एतऽ हम आदीके पाउडर लेलियै, नमक स्वाद अनुसार, आदीके पेस्टो लऽ सकै छी, आओर कस्तूरी मेथी दऽ कऽ पहिले चम्मचसँ मिला कऽ तकर बाद हल्का पानि दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ डो तैयार कऽ लेबै। आओर देखियौ दोस्तो, डो बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब एहिमे की करबै, छोट छोट लोइ बना लेबै। अपना अनुसार नमहर मझोल जेना हैत लोइ बना सकै छी, लेकिन एतऽ हम छोटसँ हल्का नमहर छोटा छोटा बॉल जकाँ बना लेलियै। आब एना लोहियामे तेल देने रहियै, तेल गरम भऽ गेलै आओर एकरा हम फ्राइ कऽ लेबै। आओर दोस्तों, वीडियोमे लास्ट तक बनल रहब आओर लाइक करनाइ नहि भूलब। प्लीज दोस्तों, लाइक जरूर करब। आओर चैनल पर पहिलुक बेर छी तऽ चैनलके सब्सक्राइब नहि केने छी दोस्तों, तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। एतऽ हम लहसुन, आदि आओर मिर्ची आओर देखियौ आ प्याजके पेस्ट बना कऽ तैयार कऽ लेलियै आओर एतऽ फ्राइ कऽ लेलियै। आओर दोस्तों, एतऽ हम बहुत ही सिम्पल तरीकासँ कच्चा केलाके कोफ्ता बना कऽ तैयार कऽ रहल छी आओर बहुत ही कम समयमे बनै छै आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। सब कोइ बनेबे करै छथिन, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। एतऽ जे हम गोल जे केने छियै, गोलके स्थानपर लम्बो लम्बो कोफ्ता बना सकै छी। लोहिया गरम भऽ गेल छै, एहिमे सरसो तेल दऽ देलियै आओर 1 चम्मच छोटका चम्मचसँ पीला सरसो, जीरा, हींग आओर 1 दालचीनीके टुकड़ा दऽ देलियै आओर 1 रत्ती देखियौ हींग दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ तड़कि गेलै। आब एहिमे हम जे पीसने छलियै प्याज, मिरचाइ, लहसुन आदिवला पेस्ट दऽ देलियै। तकर बाद अलगसँ हम 2 गो प्याजके अलगसँ मोट पीस लेने रहियै, पेस्ट बना कऽ तैयार केने रहियै, अलगोसँ हम दऽ देलियै आओर एकरा बढ़िआँ जकाँ हम भुजि लेबै। आब एहिमे हम हल्का पानि दऽ देलियै आओर एकरा हम बढ़िआँ जकाँ भुजबै। आओर दोस्तो, एकरा गैसके फ्लेम जे छै मीडियम रखबै। एहिमे नमक स्वाद अनुसार, हल्दी पाउडर आओर एतऽ गरम मसाला पाउडर, कलरवला लाल मिर्च पाउडर, जीरा आओर काली मिर्चके पाउडर यानि जीर मरीच दऽ कऽ एकरा हम बढ़िआँ जकाँ भुजि लेबै मसालाके। आओर बहुत ही कम मसालासँ हम एहिमे तैयार कऽ रहल छी। खड़ा मसालाके एतऽ यूज नहि केलियै। एतऽ कोइ भी सब्जी मसाला लऽ सकै छी। हम एतऽ बाजारवला सब्जी मसालाके यूज केलियै। अगर नहि इच्छा यऽ तऽ नहियो दऽ सकै छियै। आओर 1 चम्मचके बराबर कस्तूरी मेथी दऽ देलियै, जाहिसँ कि एकर फ्लेवर टेस्ट बढ़िआँ आबै छै। हाथसँ मसैल कऽ एहिमे दऽ कऽ हल्का ऊपरसँ पानि दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ भुजि लेबै। आओर एतऽ देखियौ मसालो तैयार भऽ गेलै। आओर एहिमे जे मसाला देने छी, एहिमे हम बहुत ही कम तेलके यूज केलियै, किएक तऽ फ्राइ केने रहियै तऽ ओहिमे तेल लागल छलै। आओर एहिमे हम गरम पानिके एतऽ यूज केलियै, मतलब गरम पानि देलियै एहिमे। देखियौ, आ एकरा हम मसालाके बढ़िआँ जकाँ भुजि कऽ आओर हम 1 कपके बराबर आओर पानि दऽ देलियै। गरम पानि दऽ कऽ एकरा बढ़िआँ जकाँ हम मिला लेबै। और दोस्तों, लाइक शेयर कमेंट जरूर करब। चैनल पर पहिलुक बेर छी दोस्तों, तऽ प्लीज चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। एतऽ हम बहुत ही सिंपल तरीकासँ बना कऽ देखा रहल छी। एहिमे कोफ्ता दऽ देलियै आओर हम 1 कपके बराबर गरम पानि दऽ देलियै आओर एकरा बाद एकरा बढ़िआँ जकाँ मिला लेबै। ओना दोस्तों, सब कोइ बनेबे करै छथिन। एतऽ 7 से 8 मिनटके लेल ढाँकि देलियै। लगभग 8 मिनटके बाद हम एकरा हम बढ़िआँ जकाँ मिला कऽ एहिमे हम चेक करै छियै जे सिझलै कि नहि। ओना तऽ सिझले रहै छै। आओर देखियौ, एना बढ़िआँ जकाँ तुरन्त कटि गेलै। आओर एतऽ हम प्रेस दबा दै छियै चम्मचसँ तऽ देखियौ तुरन्त टूटि गेलै, यानि कोफ्ता एकदम तैयार भऽ गेल छै। आओर ई कोफ्ता पूरी, पराठा, नान, चावल, रोटी सबके साथ खा सकै छी। एतऽ हम सूखल धनियाके यूज करै छियै। एतऽ हमरा पास नहि छलै ताजा धनिया पत्ता, तऽ एतऽ हम सूखल धनिया पत्ता स्टोर केने रहियै आओर एकरा हम ऊपरसँ दऽ देलियै आओर ढकि कऽ गैस ऑफ कऽ देबै आओर एकरा लगभग हम 10 मिनटके बाद एकरा नीचे उतारि लेबै। आओर देखियौ दोस्तो, एतऽ हम जूसी वाली बनौने छी, एतऽ लटपटो बना सकै छी। आओर एतऽ हमरा जूसी वाली इएह रसदार बनेलियै जे हमरा एतऽ चावलके साथ खाइमे बढ़िआँ लगतै। आओर हमरा एहिठाम सब कोइ बहुत पसन्द केलखिन। हमसब जादातर चावलके साथ जे झोरदार जे होइए रसदार सब्जी खाइ छियै। आओर देखियौ सब किछु तैयार भऽ गेलै। एतऽ पापड़, सलादमे नीम्बू, प्याज सब किछु छै। आओर दोस्तों, लाइक शेयर कमेंट जरूर करब, चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ लेब। फेरो हम अगिला वीडियोमे एक नया रेसिपी लऽ कऽ आयब। Thank you, धन्यवाद।